अररिया से भाई छथिन और हम सब अखन रास्ता में भेंट भऽ गेलहुँ हेँ। ऑफ रोड देख सकै छी। अहाँके एक्सपीरियंस केहन की अइ? एक्सपीरियंस बहुत बढ़िया है एकदम, और सबके भी आना चाहिए। अच्छा, आम आम बाइकर के की कहऽ चाहै छियै जे साधारण बाइकर छै? हाँ भाई, साधारण राइडर से आवे में दिक्कत नहीं है। आब एक बाइक बाइक पे अगर डबल आवे, थोड़ा सा सेटलमेंट बढ़िया करके आवा। गाड़ी एकदम सेटलमेंट तगड़ा। चकाचक। हाँ, गाड़ी भी चाहिए थोड़ा तगड़ा। हमरा तऽ आश्चर्य लागि रहल अइ, अखन तक कोनो गाड़ी 100 125 सीसी के देखबे नहि केलियै। नहीं नहीं। अखन तक में हम जते गाड़ी देखलियै 350 सीसी या हिमालयन लग सब, जतऽ से एकटा चाइना के लेल निकलैया रास्ता और एकटा जाइया मुक्तिनाथ, तऽ बुझा गेल हैत ओतऽ जे 11 किलोमीटर चढ़ाई छै। चढ़ाई छै। गाड़ी के ऑक्सीजन लेबऽ में बैंड बजैत रहै छै। एक पूरा नंबर एकदम गाड़ी एक नंबर पे चलना गाड़ी मुश्किल है। सही में एक नंबर में घीचै छै। हमर बुलेट छै 350 ये सीसी। गाड़ी टीवीएस के इंजन एकर जब फट रहल है तो नॉर्मल इंजन की की हालत है? सही बात। टीवीएस के इंजन लेकिन मन में आस्था हो ना तो फिर कोई चीज सही बात छै। हवा कते तेज छै। रातिमे अहाँ सबके हवा परेशान केलक? कए बजे अहाँ सब काल्हि पहुँचलियै? हवे के चक्कर में रात में हम लोग थे ना होटल लेके, तो हम लोग सोचे डायरेक्ट मुक्तिनाथ पहुंचे हुए। क्या 2 बजे किलोमीटर पहले अच्छा, लगभग। राति में अहाँ सब मुक्तिनाथ साँझ में, दिन में नहीं काल्हि दर्शन भेल? नहीं, रात रात में 8 बजे तक पहुंचबे कर लिया। 8:30 बजे? 8 बजे लमसम। अच्छा, और फिर वापसी कैब से निकल लिया? वहाँ से वापसी तकरीबन 11, 11:30 बजे। अच्छा। 10:30 बजे। दर्शन बढ़िया ना भेल? एकदम। बढ़िया। पानी बहुत ठंडा है, लोग बोले है कि नहा ले जा है। -20 डिग्री, 30 डिग्री छै। हालत खराब हो गया है। 108 अथी में करनाइ बड़ा मुश्किल छै। तऽ देखियौ, इएह छै। हमसब एक्चुअली देख सकै छी बिहार नंबर हमरो और हुनको बिहार नंबर, और हमसब एतऽ कोइ इंसिडेंट भेलै, रुकलियै, भेंट घाट केलियै। बड़ा नीक लागल, बहुत बढ़िया लागल।